एकर सबके स्टॉक देखियौ सबसँ बढ़िआँ इएह लागि रहल छै। हँ, जा रहल छी, देख रहल छियै ना, देखै छियै। एम्हर देखियौ, सब मस्ती भए रहल छै। बना बना तू सब काज कर। एम्हर देखियौ, मोरके पंख देख रहल छियै। एम्हर देखियौ सब। बस एतबे टा छै। इम्हरसँ की छै? ओ इम्हर नार छै। इम्हर देखियौ, इहो फ्रेम छै मूर्तिके। अगर तोहर इच्छा और भी छै लेके इच्छा नहि चलत रोड के लेके कथी और एक 20 टका कम करके दे दियो, और की कहिए? 20 टका तू तो 200 100 भऽ। बहुत कर देलियो। 5500 अंतिम रेट, छोड़ दो, मारि दै छै तोरा। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत किछु नया व्लॉगमे। तऽ आइ छियै 5 तारीख आओर सरस्वती पूजा 23 तारीखके छियै। तऽ सरस्वती पूजा बहुत लग आबि गेल छै, लगचा गेल छै। तऽ सोचलियै जे कि किया ने मूर्तियो करि लेल जाय। चलू देखै चलू, एखन जा रहल छी मूर्ति देखै लए, ठीक छै? अहाँ सबके देखबै छी। चलू देखै छियै केहन मूर्ति पसन्द होइ छै। बैठ ने तू। ओकर बाद पसन्द करल जेतै केहन मूर्ति, देखै छियै। अगबेन जतऽ पिछला बेर लेले रहियै मार्कंडे टोल तऽ नहि जाना छै, एखन जाना छै रमातार चौक, ठीक छै? और तऽ देखबै। चलो आगाँ आगाँ घसकू। देखियौ, हमर साथ भानू छै, नुनू बाबू छै। जाड़ भयंकर छै, हमर मफलर छीन लेलकै नुनू बाबू। की भेलो रे? अरे ओ कनिटा डैमेज भए गेल छै। नुनू बाबू, हम साफे पीछामे छियै, कनिटा आरामे आराम आरामेसँ कनिटा पार पार हटा, पार हटा भानू। चलू, तीनों गोटा मिल गेल छियै। एते जाड़ छै जेकि ओढ़ना तोड़ना सब लए कऽ जा रहल छै। चलू देखबै छी ब्लॉग। ब्लॉगमे मजा आबैवला यऽ, तऽ अन्त तक देखबै ब्लॉग, ठीक छै? किएकि हरेक गाममे सरस्वती पूजा हरेक टोलमे होइ छै, तऽ कनिटा रिलेटेबल कॉन्टेंट छै, जरूर देखबै अन्तिम तक, ठीक छै? चलू, हमसब निकलि गेल छी। देखै छियै, हमर सबके बजट छै कनिटा 3000 4000के बीचमे। देखै छियै एहन बजटमे मूर्ति केहन आबै छै, ठीक छै? चलू देखै छियै। एखन 1 बाजि रहल छै, रोज एको एको रत्ती नहि उगलै। देखियौ, भयंकर जाड़मे हमसब निकलि गेल छी मूर्ति करैके लेल। चलू, जाड़मे दृश्य देखियौ की लाजवाब लागै छै। पानि तानि आब सुखैवला छै, कनिटा साफे पानि नहि छै पोखरिमे। हमर सबके छियै दुर्गा स्थान चौक, देखै छियै। ए देखियौ, महादेव मन्दिर छै, ओ महादेव। इम्हर दुर्गा मन्दिर छै, दुर्गा स्थान चौक छै। चलू, सबके बनलै पंचायत सरकार भवन। ई कहिया खुलतै, कहना मुश्किल छै। बच्चा सब देखै छियै, ए के झा पी के एल के लिखल छै। चलू देखियौ, एकर सबके गिट्टी तिट्टी देखियौ कोना खेलै छै सब। एकरे सबके मजा छै, देखै छियै। कतनो जा रहतै, ई बच्चा सब खुरलुच्ची जेना करबे टा करतै। हमर देखियौ, लहसुन प्याज बिकै लए आबि गेल छै। देखियौ, इएह छियै गाँवके असली वाइब। हमरा देखियौ, जाने महादेव, बिल्कुल जाने महादेव। बात सही छै, महादेव जानते तऽ के जानते, ठीक छै ने? चलू, हमर सब गाँवके ने धीरे धीरे डेवलप भए रहल छै, ठीक छै? एक आधटा आओर किछु सब खुलि जायत तऽ बेसी डेवलप हेतै। चलू, हमर बगीचा भए गेली। आब चलू सीधा नहर दिला जेबी की दिला जेबी? हम कहै छी नहरे दिला चल। इएह लए चल ने, नहरमे मिल जेबै। आगाँ शॉर्टकट, हाँ शॉर्टकट। देखियौ, चलू आब सीधा मिलै छी अहाँ सबके मूर्तिकारे लग, ठीक छै? देखबै केहन सब मूर्ति बनलै एहि बेरका। चलू, मेन रोडसँ निकललहुँ या नहरवला रोड, ठीक छै? चलू, आब नहरके जे कात कात आओर जाड़ लगतै गोलाके बाद छै। नहरमे पानि नहि छै, देख रहल छियै। बच्चा देखियौ की करै जा रहल छथिन, अहाँ अन्दाज लगा सकै छी। हाथमे गैलोन छै। आब हम की कहबै आदमी, समझदार आदमी छी अहाँ सब। ई जे नहर, ई नहर के जे बस बाढ़ि सबमे की सब काज होइ छै देखियौ। पानि एको रत्ती नहि छै, ठीक छै? एम्हर देखै छियै। चलू, देखै छियै, हमसब नहर के पहाड़ पर का एकदम व्यू ले ले हमसब भए रहल छी। खाली मकई छै, जैं तैं मकई। गहूम तऽ आब लोग रोपते नहि छै। देखै छियै, जतऽ तक अहाँके नजर जायत सब मकइए मकइए मकई। ज्ञान घटते मगर भाई हरेक जगह देखियौ, बोरिंग चलि रहल छै, मचान के घर से निकलि रहल छै। ककरा हिम्मत हेतै जे एखन नहा लेतै? बकरी चरबै लए घूर घूर के एंजॉय लए रहल छै, देख रहल छियै। इम्हर देखियौ, साइड साइड तोरी लगा देल गेलै। आ हा हा, नुनू बाबू हमर ड्राइवर छियै। नुनू बाबू, केहन लागि रहल यऽ ठंडामे गाड़ी चलबै के चला के? बेजोड़ बेजोड़। ठंडो लागि रहल यऽ? हाथ लाल भए गेल। ग्लव्स लए लेबाक चाही अहाँके। देखियौ, ठंडीमे जाड़मे जे व्यक्ति ड्राइवर बनै छै, मतलब गाड़ी चलबै छै, ओ कोनो मतलब कहि सकै छियै अहाँ आयरन मैनसँ कम नहि छै। ई भयंकर जाड़मे देखियौ ड्राइवर साहेब नुनू बाबू, चर्चे नहि करल जाय। एकरा सबके अवार्ड देबाक चाही। देबै, निश्चिन्त रहू। हाँ, सरस्वती पूजामे सबके अवार्ड मिलतै। एक एक कर बेसी बुनियाद देब अहाँके, चिंता नहि करना छै। नहर में क्रिकेट देख रहल छियै, एंजॉय नहर में फुल वाइब छै। देखियौ नहर में पिच बनलै है, देखै छियै यौ। ठंडी में गांव के बच्चा के देसी वाइब देखै छियै। पन्नी के गुड्डी बनेलकै है, ए पूरा एंजॉय के साथ उड़ा रहल छै। देखै छियै पूरा स्पीड में। गांव के मजा अलगे लेवल के छै। ई पेपर के गुड्डी बनेलकै। अरे तोरी, तऽ क्लास नाइन्थ के क्वेश्चन पेपर के गुड्डी बना देलकै। बच्चा सब छै पढ़ाइ लिखाइ बाहर में, लेकिन क्वेश्चन पेपर के गुड्डी बनाना जरूरी छै। तब ने कहै छै बिहार। जुगाड़ में चलता है बिहार। गाँव में घूर के असली मजा है इम्हरो। देखियौ, जतऽ चारि टा महिला पर निंदे हैत खाली। देखियौ घोड़ा गोइठा तऽ देख रहल छियै। जाय काल काटा उठा लेबै अपना घोड़ा तापैके लेल। तीन दोस्त तीनों अजोध, हरेक माल एक दाम, एक दाम हरेक माल। हमसब आबि गेल छियै राम अवतार चौक। लगभग 3-4 साल पहिले मूर्ति हमसब एतेस करले रहियै। हाँ देखियौ, मूर्ति लग आबि गेल। नहि, वएह जगह छी। पिछलो साल, 2 साल पहिले एतेस लगी। देखियौ मूर्ति सब, देखियौ की लाजवाब सब छै। ई मूर्ति सब देख रहल छियै, अभी बनि रहल छै। ई देखियौ फिनिशिंग छै, की शानदार लागि रहल छै। देख रहल छियै अंदर, अंदर देखै छियै अंदर। कहाँ नहि एलै? कहाँ एलै ऑनर? गुस्सामे छै। चलू, एकर सबके स्टॉक देखियौ, सबसँ बढ़िआँ इएह लागि रहल छै। हँ, जा रहल छी, देख रहल छियै ना, देखै छियै। एम्हर देखियौ, सब मस्ती भए रहल छै। बना बना, तू सब काज कर। एम्हर देखियौ मोरके पंख, देख रहल छियै। एम्हर देखियौ नारके बना रहल छै, एखन एखन कार्यक्रम बाकी छै। ई पैर छियै, हाथ छियै, देख रहल छियै। एम्हर देखियौ सब, बस एतबे टा छै। इम्हरसँ की छै? ओ इम्हर नार छै। इम्हर देखियौ, इहो फ्रेम छै मूर्तिके छै। बस एतबे टा छै। चलू देखै छियै कोन नीक लागि रहल छै। देखियौ, वीडियो कॉलिंग करऽ पड़तै। वीडियो कॉलिंग करि दै छियै, ओकर बाद देखै छियै कोइ पसन्द आबै छै, किएकि पूजा समिति ग्रुप रहै छै ने। चलू देखियौ, मूर्ति छै, हमरा सबके पसन्द आबि गेल छै, लेकिन रेट 8500 कहै छै। चलू ग्रुपमे कॉल करके देखै छियै। हमर सबके जे ग्रुपमे छै ने, अजोध लोक सब छै, बुझलियै ने। ऐसे 2 कि 3 साल पहले एते से लड़िए ना। 2-3 साल से यहीं से जा रहा है, एक साल बस मार्केट। हँ, ओते गेलै। बस एतबे टा छै कि आओर कोनो छै? सब एतबे टा छै, एके मॉडल के। उने नहि गेलो। उमर देखलियै सब एक बहुत हाई छोटा छै। बस हमरा अलग बुझल भैया, एकटा एक और। एकर दामो अलगे कहै छै ने। तीन टाइप के मूर्ति जगह पर। हँ बस। तीन टा गोल वाला चारि। तो दुइये टा बढ़िया छै एकदम, जानलो? एकटा ई वाला, एगो एकटा ई कमल वाला। फूल वाला, छह गो डिजाइन। इएह टा एकटा नीक लागि रहल छै। ओ सब लगाय के। एहन के बात तऽ नहि। चल और एक सौ कम दे दे। 5100 कहलखन, 51 में छै। टॉप क्लास दाम। तैयार। सब मूर्ति से टॉप में या दाम लगा ले। बेना तोरा भेज दै छियनि। मूर्ति तैयार। अगर तोरा इच्छा और भी छै लेके, इच्छा नहि चल तोड़ के नहीं के। कथी? और एक 20 टका कम करके दे दे, और की कहिए? तू तो 200 100 भऽ बहुत कर देलियै। देखो, हमर सबके बजट रहे 4000 के आसपास। लेकिन एतऽ देखले के बाद लेकिन हमरा एकेटा इएह टा मूर्ति, सब मूर्ति पसन्द नहि। ओकरो से कम बजट में लेने छै, क्या देते ले? ओते बजट में क्या जाइ छै? हाँ, ई मूर्तियो जहाँ राखि देबो तऽ लगतै कि मूर्ति छै। नीचाँ भी कुछ दै के जरूरत नहि छै, संगे छै। 5500 अंतिम रेट छोड़ दे, मारि दै छनि बेना तोरा, ठीक छै? मारि रहल छनि तोरा। नहि। ए नहि। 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 भाई, आब आब नहि। नहि। मानो आब नहि। नहि नहि, एकरासँ बेसी नहि। डन के चलू। एका 8500 से एकरा आनलियै रहियै 6100 पर, ठीक छै? तैयो हमर जे कथा भेलै, 5500 से आगाँ नहि बढ़ना छै। कहलियै साँझमे फोन करब। आब चलू कनि जाइ छी दोसर जगह पर, जतऽ सस्ती माइके मन्दिर छै ने हमर गाममे, ओ सस्ती स्थान जे छै दमगरा कनिटा आगाँ। चलू देखै छियै ओतऽ छै कि नहि। हँ। यहाँ इधर पीछे। चलू, ओतौ जाके देखै छियै की कोना होइ छै। ठीक छै, चलू। देखियौ एखन हमसब आबि गेल छियै सस्ती स्थान देख रहल छियै हमर सबके छियै गामके सस्ती स्थान एकलौता सस्ती माइके मंदिर ठीक छै। सस्ती माइके मूर्ति एते बनि रहल छै बाहरमे देख रहल छियै महादेवके मूर्ति छियै। तऽ हमरा सबके केओ कहलकै जे कि एतऽ एक्स्ट्रा मूर्ति बनै छै तेँ हमसब एलहुँ। लेकिन एतऽ आबैके बाद पता चलल जे कि नहि एक्स्ट्रा मूर्ति एतऽ नहि बनि रहल छै। आब चलू फेर जाइ छियै घर, आब देखै छियै कि हमर सबके कमिटीके निर्णय होइ छै केहन मूर्ति लेना छै। ओकरा अंतिम रेट कहि देले छै, नंबरो लए ले छै। चलू आब घर तरफ स्टेज छै तऽ ओकरा देख रहल छियै जाफरी सब लागल छै। बस 23 दिन के बाद एतऽ अहाँके 23 नहि 20 दिन के बाद एतऽ अहाँके देखै लए मिलत रंगारंग कार्यक्रम। 20 दिन रे 19 18 हाँ 17 18 दिन केना कऽ हम नीचाँमे छियै। हाँ चलू आब एतऽसँ विदा लेल जाय ठीक छै। नुनू बाबू चलू यौ हमरा सबके सस्ती मूर्ति सस्ती माइके मंदिर छै। चलू बहुत पुराना मंदिर छै। हाँ चलू आब आबि गेल छी घर ठीक छै। बस कमे दूर छै। तऽ उम्मीद करै छी आप ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल तऽ एक लाइक जरूर करि देब, कमेंट बतायब केना लागल ब्लॉग। और कमेंट में एकटा और चीज बता कि ओ मूर्ति के वाजिब दाम कितना होना चाहिए। हम सब कहलिए 5500, ओ कहै छै 100 ठीक छै। अहाँ सब जरूर बतायब कमेंट में। बाकी मिलै छै कल का ब्लॉग में, तब तक के लेल जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। टाटा बाय बाय।